संस्कारक मध्य अपन संस्कार नहि बिसरल। शोकाकुल समांगक बीच ओ तीव्र स्वर मे फटाक बाजल, गिरह सँ निकसि गेल, लहास जरि गेल, सभतरि ई। ई कविता शीर्षक नहि छै, कियाकि एखन वर्तमान के जे व्यवस्था छै ओहिमे शीर्षकहीन व्यवस्था छै, ताहि दुआरे हम कविता के शीर्षक नहि देने छियै। कविता छै हमर जे हवाक अराजकता सँ बीट करकराइत छै। हवाक अराजकतासँ बीट करकराइत छै, दबावसँ कोरो कोरो जे होइ छै अपन सबके। हवाक कर अराजकतासँ बीट करकराइत छै, दबावसँ कोरो, बन्धन आर सक्कत होइत जाइत छैक, बन्धन और सक्कत होइत जाइत छै, स्वर औनाइत रहैत छै। हवाक अराजकतासँ बीट करकराइत छैक, दबावसँ कोरो आ बन्धन आर सक्कत होइत जाइत छैक, स्वर औनाइत रहैत छैक। बाँसक गिरह गिरह मे स्वर औनाइत रहै छै, बाँसक गिरह गिरह मे खाहे डोरी से कसि दियौ आ खाहे ठोकि दियौ काँटी से, ओ कोनो गप बिसरै नहि छै। खाहे डोरी से कसि दियौ आ खाहे ठोकि दियौ काँटी से, ओ कोनो गप बिसरै नहि छै। ओ संबंध बनाओत कीलक नोक सँ, ओ संबंध बनाओत कीलक नोक सँ आ बाजि उठत, ओ संबंध बनाओत कीलक नोक सँ आ बाजि उठत कि तैं ओ धधकैत अछिया मे नहि भऽ जायत लहास। ओ संबंध बनाओत कीलक नोक सँ आ बाजि उठत कि तैं ओ धधकैत अछिया मे नहि भऽ जाइत छै लहास। जे मनुख लहास भऽ गेल छैक तकरा ओ संग देत, जे मनुष्य लहास भऽ गेल छै तकरा ओ संग देत। अछियाक दाहमे गिरह सक्कत जोड़िमे ओ गुंजयमान होत, अछियाक दाहमे गिरहक सक्कत जोड़मे ओ संग गुंजयमान होत। जखन जखन दबाव बढ़ल गेलै, जरैत मनुखक लगमे ओ बाजल, बिसरल नहि। जखन जखन दबाव बढ़ैत गेलै, जरैत मनुक्खक लगमे ओ बाजल, बिसरल नहि। अंतिम संस्कारक मध्य अपन संस्कार नहि बिसरल, अंतिम संस्कारक मध्य अपन संस्कार नहि बिसरल। शोकाकुल समांगक बीच ओ तीव्र स्वरमे फटाक बाजल, शोकाकुल समांगक बीच ओ तीव्र स्वरमे फटाक बाजल, गिरहसँ निकसि गेल, लहास जरि गेल, सभतरि ई खबरि भेल। धन्यवाद।